एखन मैथिलीके कहबनि जे हे मैथिली, हे भगवती, हम भरि जिंदगी अलीनगरमे घसैत घसैत जिंदगीके बिता लेलियै, ई तऽ 63 64 साल बीतलै, तऽ अहाँ जे एलहुँ हँ तऽ जगदम्बाके रूपमे हम प्रणाम करै छी, अहाँ हमरा आशीर्वाद दिअ, ओ ताकत दिअ, ओ शक्ति दिअ जे अलीनगरके जनताके मान के मर्यादा के हम रक्षा कऽ सकिए, अलीनगर के हम सेवा कर सकिए। अहाँके तऽ हम सब दिन सम्मान दैते रहब आ अहाँके फैन सब दिन रह बनले रहब। अहाँ अपना क्षेत्रमे आगाँ बढ़ू ने, मिथिलाके नाम आगाँ बढ़ाउ ने। तऽ अलीनगरके जाहि क्षेत्रमे जे देखबै सब क्षेत्रमे अलीनगर बीमार छै आ सब क्षेत्रमे बीमारी छै। एखन हम ओहि सब पर नहि बेसी बात करब। तऽ तहन तऽ घर छलै ने बेनीपट्टी, अपने घरमे रहितथि, हुनका कोन छलनि जरूरत? तऽ बेनीपट्टी छोड़ि कऽ कहै छथिन मामा गाँव छियै। हौ बाबू, एहिसँ पहिने मामा गाँव नहि रहनि। अलीनगरमे कते जगह ओ गेल छथिन प्रोग्राम दै लए। जा तक हुनका पूरा पूरी फीस नहि भेटै छै ता तक ओ नहि जाइ छथिन कतहु। अलीनगरके लोकके ओते औकात नहि छै जे ओते फीस दए कऽ। हँ, ओ तऽ कहियौ जे लोकतंत्र महापर्व छियै, भारतीय संविधानके ई परम कृपा छियै जे आइ मैथिलीके घुमैत फिरैत लोक शहर जमीन पर देख रहलै हँ। तऽ एतेटा एते जरूर भेलै जे एहि चुनावके बहाने हम मैथिलीके अलीनगरके जनता देख लेथिन, कतहु हारमोनियमोके आवाज सुनि लेथिन आ कतहु गीतो छठि तठि। सब गोटेके विनती करबनि जे श्रीमान कोनो भूल भुलैयामे नहि जाउ। शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ से फंसना नहीं। आबि गेल हँ समय, एहि बेर हमरा अहाँ अपन बहुमूल्य वोट दिया, अलीनगर के नाम पर दिया, अलीनगर के बेटा के नाम पर दिया, अलीनगर क्षेत्र के नाम पर दिया। एते वचन दै छी जे हम अहाँके निराश नहि करब। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी। एखन दरभंगा जिलाके सबसँ हॉट सीट पर मे हमसब छी अलीनगर विधानसभा, जे एखन चर्चाके केन्द्र बनल छै। और हमरा सबके बीच छथि एखन महागठबंधनके उम्मीदवार श्री विनोद मिश्रा जी। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है सर। धन्यवाद, अहूँके धन्यवाद। अहाँके माध्यमसँ, अहाँके चैनलके माध्यमसँ जतेक लोक सुनि रहल छथि सब गोटेके हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन। पिछला बेर सेहो अहाँ उम्मीदवार छलियै, ओहि साल जनतामे शायद ओहि प्रकारके विश्वास नहि भऽ सकल छलै, लेकिन एहिबेर की केना तैयारी चलि रहल छै एखन? पछिलो बेर जनतामे विश्वास छलै हँ, से नहि रहितै तऽ मात्र 3101 वोटसँ नहि हम हारितियै। कम दरअसलमे बात भेलै ई जनताके तरफसँ नहि कमी भेलै, जनताके विश्वासमे कमी नहि भेलै, कमी हमरा तरफसँ भेलै। हम एकाएक जे दल बदललियै तऽ किछु लोक रहथिन, हमर फॉलोअर्स रहथिन, जिनकासँ हम राइयो नहि लऽ सकलियै, तऽ हुनका कष्ट भेलै जे एना एकाएक कए लेलथि। कोनो भी व्यक्तिके जे पार्टी बदलक चाही तऽ अपन जे फॉलोअर्स तऽ से हम नहि कऽ सकलियै। दोसर बात, हमरा समय बड्ड कम भेटलै। आ तेसर बात, पिरौलीमे एकटा षड्यंत्र पूर्वक एकटा काण्ड करा देल गेलै, ओ बनलै कारण हारके। विश्वासमे आओर सहयोगमे कतहु कमी नहि रहलै। एहिबेर की केना बातचीत, चूँकि जन समस्याके बात करी हमसब तऽ हमसब जहन ग्राउंड जीरो परमे जाइ छी, लोकसब सङ्गे बातचीत करै छी, तऽ बहुत रङ्गके बातचीत सामने आबै छै। अहूँ सब जाइ छी, अहूँ सब लगमे विभिन्न बातचीत सामने आबैत हैत। की प्रायोरिटी छै, की प्रमुख जे छै से समस्याके रूपमे एहि 5 सालमे सामने एलैए? देखियौ, अहाँ सब जते मीडियाके लोक छी, हम तऽ बहुत आदर करै छी। हमरा तऽ जतेक भी मीडियाके लोक छथि, कारण लोकतंत्रमे अहाँ सबक भूमिका बड्ड महत्वपूर्ण छै। आ अहाँ सबक माध्यमसँ हम सब गोटेके कहऽ चाहबनि जे देखियौ, अलीनगरमे कोनो मुद्दा नहि छै, एकेटा मुद्दा छै, कतहु कोनो मुद्दा छैहे नहि एतऽ। अलीनगरके जनताके ई बातके बड़ कष्ट छै जे हमर जहन अलीनगर विधानसभा, हम जहन अलीनगरके मतदाता, तऽ बेर बेर एतऽ एक पक्ष यानी एन डी ए के तरफसँ जे केओ एन डी ए के वोट दै छथिन, हुनका दर्द छनि, कष्ट छनि जे बेर बेर हमरा सब संगे एना किया होइए। एगो चीज कहू जे अलीनगरमे एहन माय नहि छथिन जे सुयोग्य आ कर्मठ आ सब तरहे सक्षम बेटाके पैदा केलखिन हेँ? अरे अलीनगर समाज के कोनो बच्चा का, एहि अलीनगर के लोक जे राजनीति करै छै तऽ सैकड़ो एहन लोक छै जकरा इच्छा छै जे हम अलीनगरके नेता बनितहुँ, विधायक बनितहुँ। आइयो अहाँ खाना बना लिअ 56 प्रकार, थारीमे परोसि लिअ आ आगाँमे लए लिअ, आ जाए कि अहाँ कर बढ़ेबै, हाथ बढ़ेबै, खेनाइ शुरू करबै, ताहिसँ पहिने जँ आगाँसँ थारी छीन लेल जाए तऽ कते भारी अन्याय होइ छै। 2015मे सएह भेलै, 2020मे सएह भेलै, आ 2025मे तऽ अद्भुत भए गेलै। मैथिली जिनकर हम फैन छी गायनके क्षेत्रमे, हमरा शास्त्रीय सङ्गीतसँ भजनसँ बड़ प्रेम यऽ, आ मैथिलीके जे स्वर ओ ओकरा हम बड्ड लाइक करै छी, आ मैथिलीके जे साधना, मैथिलीके जे प्रदर्शन, ओहिसँ हम बड़ा प्रसन्न रहै छी। तऽ मैथिलीके तऽ पता नहि, सब तरहक लोक होइ छै, कतऽसँ के ई विचार दऽ देलकनि, ओ तऽ बड़ा सोचके छथि, प्रतिभाशालिनी छथि, तऽ गायनके क्षेत्रमे छथि। हुनका गायनके क्षेत्रमे एखन बड्ड स्कोप छलनि आगाँ बढ़ैके, बड्ड हुनकर उमेरे की भेलनि हेँ, हैं हुनकर कोनो उमेर भेलै ने एखन, हैं 25 साल उम्र हुनकर देखायल गेलै हँ, तऽ आब कहू जे एखन हुनकर कोन उमेर भेलनि हँ, ओ कतऽ छली हँ, देशमे विदेशमे प्रोग्राम कऽ के मिथिलाके नाम बढ़बै छली हँ, आ कतऽ लए आनलकनि सब। आब कहू जे हमरा हरबै लए, जे विनोद जीके हरबै लए, अरे विनोद जीके हरबै लए अलीनगरके कोनो बेटाके लए अनितहुँ, बिल्कुल विनोद जीके हरा दितियै। एहि लए अहाँ सब तकैत तकैत कतऽ गेलहुँ तकै लए, किनका ताकि के लए आनलियै, लोक आश्चर्यमे यऽ, क्षुब्ध यऽ। आँय आइ काल्हि जे ओ विधायक बनि जेथिन तऽ ओ अलीनगरमे रहथिन, अलीनगरके गली मोहल्लामे रहथिन, गाममे एकटा रहथिन। इंटरव्यू के दौरान कहने छलखिन यऽ जे अलिये नगरमे जे छै से आब हम अगर हमरा जनता जनादेश दै छथि तऽ हम रहबै। कहैके लेल लोक बहुत किछु कहि दै छै, वोट लैके लेल लोक बहुत किछु कहि दै छै। एखन तऽ हुनका जे जे कहतनि लोक से से कहथिन, से नहि होइ छै। तऽ मैथिली आ मैथिलीके पिताजी जी जँ धीरता गम्भीरतासँ सोचने रहथिन, कहला पर जँ नहि जैतथिन तऽ ओ अबितथि एहिमे? हैं ई बड़ नीक छै। ओ जाहिमे एली हेँ ओहिसँ बहुत नीक ओ छली हेँ, तऽ ताहि दुआरे लोकक बात पर ओ बहकि गेली, लोक हुनका सही सुझाव नहि दऽ सकलनि। तऽ कहैके लेल के की कहै छै आ करैके लेल के की करै छै, आ की व्यवहारिक छै की अव्यवहारिक छै, से सब जनै छै। तैँ बेसी हम नहि कहऽ चाहब, एतऽ किछु नहि छै। मैथिलीके मान छनि, सब मान दै छनि, सम्मान दै छनि, हमहूँ मान दै छियनि, सम्मान दै छियनि, सब दिन मान सम्मान दैते रहबनि, लेकिन एगो गायिकाके रूपमे हँ समय औतनि तऽ ओ बढ़ौत ने एहि दिशामे, हुनका राज्यसभाके सदस्य बनायल जेतै, समय एतै तऽ तते ओ जा रहली हँ आगाँ। एखन मैथिलीके कहबनि जे हे मैथिली, हे मैथिली, अहाँ महामाया जगदम्बा स्वरूपा छी, हे जीवन भरि हमसभ राजनीतिमे घसैत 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 अन्तिम चुनाव लड़ै लए एतऽ जा रहल छी, तैँ हे मैथिली हमर हत्या नहि करू, हमरा हमरा जगदम्बाके रूपमे, चूँकि मैथिली राम जगदम्बा, अरे ओ मैथिली तऽ बच्ची छथि, हमर बेटी तुल्य छथि, लेकिन ई राम जगदम्बा आ ओहुना जे कुमारी कन्या होइ छथिन हुनका भक्त, तऽ तैँ हे भगवती, हे भगवती, हम भरि जिंदगी अलीनगरमे घसैत घसैत जिंदगीके बिता लेलियै, ई तऽ 63 64 साल बितलै, तऽ अहाँ जे एलहुँ हँ तऽ जगदम्बाके रूपमे हम प्रणाम करै छी, अहाँ हमरा आशीर्वाद दिअ, ओ ताकत दिअ, ओ शक्ति दिअ जे अलीनगरके जनताके मानके मर्यादाके हम रक्षा कऽ सकी, अलीनगरके हम सेवा कर सकिए। अहाँके तऽ हम सब दिन सम्मान दैते रहब आ अहाँके फैन सब दिन बनिते रह बनले रहब। अहाँ अपना क्षेत्रमे आगाँ बढ़ू ने, मिथिलाके नाम आगाँ बढ़ाउ ने, हमसब अहाँके सङ्गे छी, इएह छै बात। एकटा एकटा अंतमे एकटा चीज पूछऽ चाहब जे मानि लिअ विधानसभा क्षेत्रके जतेक भी कार्यकर्ता सब सङ्गे, जनता सब सङ्गे हमसब बातचीत करै छी तऽ एकटा चीज देखै लए भेटैए जे शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार एहि सब चीज पर जखन काज चलै छै तऽ एकटा विधानसभा होइ, एकटा क्षेत्र होइ, एकटा समाज होइ, सब आगू बढ़ै छै। अगर जनता जनादेश बिना विनोद मिश्रा जीके दै छथिन तऽ ओ कई प्रकारसँ जे छै से एहि सब प्रक्रियाके आगू बढ़ेथिन आओर एहि परमे काज करथिन। देखू, दूगो बात कहै छी। पहिल बात तऽ हरि अनन्त हरि कथा अनन्ता, एतऽ समस्याके अन्त नहि छै। हमरा गाँवमे रहथिन एगो डोराय बाबा, हमरा सबके ओ गेलखिन एक बेर मोहन मिश्रा डॉक्टरसँ इलाज करबै लए, तऽ कहलखिन मोहन मिश्रा जे राय जी कहिए आपको क्या हो रहा है, तऽ ओ कहलखिन हुजूर हमरा नहसँ लए कऽ आ माथक केश तक कोनो अङ्ग नहि यऽ जाहिमे एगो बीमारी नहि यऽ। तऽ अलीनगरके जाहि क्षेत्रमे जे देखबै सब क्षेत्रमे अलीनगर बीमार छै आ सब क्षेत्रमे बीमारी छै। एखन हम ओहि सब पर नहि बेसी बात करब, एहि दुआरे जे आब एतेक बात कहब जे हम आकाश पताल एक कए देबै, हम असम्भवके सम्भव कए देबै, हम एना कए देबै, हम एना कए देबै, ई सब बात हवाबाजी छी। नहि हम हुनकर आलोचना करऽ चाहै छियनि, लेकिन लोकसब जे लिखै छै से सब तऽ देखैत हेबै ने। आँय, तऽ तहन तऽ घर छलै ने बेनीपट्टी, अपने घरमे रहितथि, हुनका कोन छलनि जरूरत? तऽ बेनीपट्टी छोड़ि कऽ ओ कहै छथिन ममा गाँव छी। यौ बाबू, एहिसँ पहिने मामा गाँव नहि रहनि। अलीनगरमे कते जगह ओ गेल छथिन प्रोग्राम दै लए। जा तक हुनका पूरा पूरी फीस नहि भेटै छै ता तक ओ नहि जाइ छथिन कतहु। अलीनगरके लोकके ओते औकात नहि छै जे ओते फीस दए कऽ। हँ, ओ तऽ कहियौ जे लोकतंत्र महापर्व छियै, भारतीय संविधानके ई परम कृपा छियै जे आइ मैथिलीके घुमैत फिरैत लोक शहर जमीन पर देख रहलै हँ। तऽ एतेटा एते जरूर भेलै जे एहि चुनावके बहाने मैथिलीके अलीनगरके जनता देख लेथिन, कतहु हारमोनियमोके आवाज सुनि लेथिन आ कतहु गीतो छठि तठि भऽ रहलै हँ। बिल्कुल इएह चीज पूछे वाला रही जे एखन हमसब देखै छियै जे मैथिली जीके, चूँकि अहाँ बहुत रास हुनकर चर्चा केलियनि यऽ, तऽ ओ जतऽ जाइ छथिन क्षेत्रमे जनता संग बातचीत करै लए, ओतऽ एकटाके गीत गाबै छथिन। एखन गीत गेनहारिके जरूरत नहि ने छै, एखन तऽ विधायकके जरूरत छै ने। तऽ गीत गबैके काज हेतै तऽ मैथिलीके लोक लए अनतै, गीत गबैके काज हेतै तऽ मैथिलीके लोक लए अनतै। जे फीस छनि से दए कऽ, आ सेहो होइए जँ हारि जेती तऽ तहन तऽ आओर लगैए जे मुश्किले भए जेतै, जे छै कि नहि। तऽ गीत गाबैके काज नहि छै एखन। एखनो चुनावोमे जँ ओ गीते गाबि गाबि कऽ वोट मङ्गै छथिन तऽ ई कोनो बात भेलै? अहाँ पर्दाके पाछूसँ कटाक्ष कऽ रहल छियै बार बार। हम मैथिली पर कट मैथिली पर नहि, मैथिली पर हम देखू, हम मैथिलीके विगत 7 सालसँ मैथिलीके सङ्गीतके तेहन हमरा फेसबुक पर एखनो देखियौ तऽ चुनि चुनि ओ कतेक शेयर हम करैत रहै छलियै से कहि। मैथिलीके विरुद्ध हम नहि किछु बाजब, लेकिन कोन मैथिलीके विरुद्ध नहि बाजब, गायिका मैथिलीके विरुद्ध हम किछु नहि बाजब, लेकिन नेत्रीके जहन बात हेतै, एखन ओ की कयल छनि हुनकर मिथिलाके लेल? यऽ की कयल छनि मिथिलाके लेल? की कयल छनि अलीनगरके लेल? कोन अधिकारसँ ओ एतऽ आबि गेलखिन हँ वोट मङ्गै लए? एते मूर्ख छै एतुका लोक यऽ, एते बकलेल छै एतुका लोक यऽ, एना अपमान कयल जेतै अलीनगरके लोकके यऽ? गीत गाबै लए तऽ जखन जे चाहै छै लोक, पैसा रहत ने तऽ जेहन गाबऽ वाली, जेहन लोकके चाहबै अहाँ से आनि सकै छी। तऽ मैथिलीके आलोचना हम नहि कऽ सकै छी, हम कहियो नहि करब, एहि दुआरे जे सरस्वतीके देल संस्कार मैथिलीमे छै। मैथिलीके जे स्वर छै आ ओहिमे जे जादू छै, हम ओकर दीवाना छियै आ सब दिन रहबै। तऽ मैथिलीके विरुद्ध हम नहि किछु, मैथिलीके हम अपन बेटी बुझै छी। जहिना हम अपना बेटीके बुझै छियै तहिना हम मैथिलीके बुझै छी। ई चुनाव तऽ 2 दिनका लेल छै, 6 तारीखके चुनाव हेतै, खतम भए जेतै। ताहिके चलते हम मैथिलीके आलोचना करब, व्यंग्य करब, ई हमरा बुते नहि हैत। मैथिलीके हम सम्मान करै छियै, लेकिन मैथिलीके एखन कनि दिन धैर्य रखैके जरूरत छै। एगो गार्जियनके रूपमे, एगो चाचाके रूपमे हमहूँ चचे हेबै, मैथिलीके हम आशीर्वाद दै छियै जखन गायनके क्षेत्रमे अहाँ आओर आगाँ बढ़ू। आ जँ अहाँके राजनीतिमे एनाइ यऽ तऽ हम कहि दै छी, हुनका एक दिन मौका भेटतनि, ससम्मान हुनका सब चीज देल जेतनि, सबटा चीज भेटतनि, लेकिन समय पाबि तरुवर फल। देखियौ, कोनो चीज जे होइ छै ओ समये पर होइ छै। मैथिली असमय ई निर्णय लऽ लेली, एखन हुनका ई निर्णय लैके जरूरत नहि छलनि हेँ, बुझलियै ने? तऽ ताहि दुआरे कहलहुँ जे एतऽ मुद्दा तुद्दा किछु नहि छै। एकेटा मुद्दा छै जे एहिबेर हमरा एहि समाजक बच्चाके एम एल ए बनेनाइ यऽ। एहि समाजके लोक संकल्प लऽ लेलकै हँ, पिछड़ा हो, अति पिछड़ा हो, दलित हो, महादलित हो, अल्पसंख्यक हो, उच्च वर्ग हो, निम्न वर्ग हो, जतेक लोक छथि एकेटा रट लगबै छथिन आ एकेटा निर्णय छै। अहाँ जतऽ जेबै पुछबै तऽ कहत नहि नहि, हमसब एहन गलती नहि करब। आ जँ एना हेतै तहन लोकतंत्र रहलै यौ? हैं, की हेतै अलीनगरके? एतुका कमलाके के जनै छै? एतुका गेहुआके कोइ के जनै छै? एतुका कोसीके के जनै छै? एतुका ई सुदूर देहाती क्षेत्रके के जनै छै? एतुका इतिहासके के जनै छै? एतुका समस्याके के जनै छै? जे एतऽ रहलै हँ, जे एतऽ दुःखमे सुखमे सब भोग भोगलकै हँ, ओ जनै छै। तऽ मैथिलीके लेल तऽ स्टेज लगतनि, लाखो लाखके भीड़ लगतनि, ओ अलग चीज भेलै, लेकिन एतुका लोक तऽ निरीह बनल छै, तड़पि रहल छै, तरसि रहल छै। तैँ एहिबेर अलीनगरके बेटा विनोद मिश्रके सब गला लगबै लए तैयार छथिन। कतहु ने कोनो जाति ने पाति ने मुद्दा, एके गो मुद्दा जे घरक बेटा, घरक बेटा, घरक बेटा, घरक बेटा, घरक बेटा। अंतमे चाहब जे जे दर्शक मानि लिअ देख रहल छथि, ताहिमे बहुत रास अहाँके वोटर हेतथि अलीनगरके, हुनका सबके की संदेश देबऽ चाहै छी? देखै छथि कि सुनै छथि जे गोटे, सब गोटेके विनती करबनि जे श्रीमान कोनो भूल भुलैयामे नहि जाउ। ओना अहाँ सब निर्णय लऽ चुकल छी, सब गोटे निर्णय लऽ चुकल छी, लेकिन ई अबै छै 5 सालक बाद। 5 साल सब तरसलहुँ हँ, तड़पलहुँ हँ, हैं टेस्ट बदलि बदलि के प्रयोग भऽ रहलै हँ। तऽ ताहि दुआरे सब गोटे सावधान। शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ से फंसना नहीं। आबि गेल हँ समय पहचानैके, आबि गेल हँ समय अपना भाईके आशीर्वाद दैके, अपना बेटाके आशीर्वाद दैके। तैँ हे अलीनगरके महान जनता, हमरा टिकट भेटल अहाँके आशीर्वादसँ, हम जीवन बितेलहुँ हँ अहाँके बीचमे। आइसँ नहि राजनीति करै छी, 1980 ईस्वीसँ राजनीति करै छी। पहिने घनश्यामपुर विधानसभा क्षेत्रके राजनीति केलहुँ, आब अलीनगर विधानसभा क्षेत्रके राजनीति करै छी। तैँ हे मतदाता मालिक, अहाँ महान छी, अहाँ कोनो भूल भुलैयामे नहि जाउ। एहि बेर अहाँ एहन व्यक्तिके वोट दियौ जे अहाँके दुखमे, दर्दमे, सुखमे, दुखमे हरदम ठाढ़ रहए। ताहि दुआरे अहाँके बेटा विनोद, आब हमर उमर नहि यऽ, आब हम आब जँ एहि बेर अहाँ सब नहि जितायब तऽ तहन हम राजनीति करै योग्य नहि रहि जायब। तऽ ताहि दुआरे हे सब गोटेके एहि माध्यमसँ, एहि चैनलके माध्यमसँ सब गोटेके विनती करै छी, प्रार्थना करै छी, निवेदन करै छी जे विनोदसँ जँ कोनो भूलवश गलती भेल हुए तऽ क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो। अहाँ सब महान छियै, अहाँ सबके क्षमा करैके शक्ति यऽ। जँ कोनो गलती भेल होय तऽ हमरा क्षमा कऽ देबै। एहि बेर गला लगा लियौ। एतबा वचन दै छी जे हम अहाँके अपन छी, अहाँ हमर अपन छी, तैँ ने अहाँ हमरा बिसरू ने हम अहाँके बिसरब। जँ बड़ गलती हेतै काल्हि हमरासँ जितलाक बाद तऽ कमसँ कम हमरा दरबज्जा पर चढ़ि कऽ दूटा बात तऽ कहि सकब। ताहि दुआरे बेसी नहि कहब। सब मतदाता मालिकके, जनता मालिकके, शुभचिंतकके हम विनती कऽ रहल छी जे हम अहाँसँ मिल सकी तैयो, अहाँसँ बात कऽ सकी तैयो, कियो किछु कह कोनो भूल भुलैयामे नहि जाके एहि बेर हमरा अहाँ अपन बहुमूल्य वोट दिया, अलीनगर के नाम पर दिया, अलीनगर के बेटा के नाम पर दिया, अलीनगर क्षेत्र के नाम पर दिया। एते वचन दै छी जे हम अहाँके निराश नहि करब, अहाँके आशा पर पानि नहि फेरऽ देब आ निश्चित रूपसँ अहाँके जतेक आशा आओर अपेक्षा हमरासँ हैत हम निश्चित रूपसँ ओहिपर उतरबै, अहाँके सेवा करबै, अहाँके दिलके जीतबै, अलीनगरके भाग्यके बदलैके कोशिश करबै, अलीनगरके स्वरूपके बदलैके कोशिश करबै आ जतेक समस्या एतुका छै एक एकटाके निदान कऽ के अलीनगरके स्वर्ग तुल्य बनबैके कोशिश करबै। अपन एहि व्यस्ततामे अहाँ समय देलहुँ ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब गोटासँ आग्रह करब जे सब गोटे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।